फिरली छल तू तऽ करा छल हगिया तऽ मुठिया ने मुठिया तऽ हगिया ने एलियै हम सटका लेलियै छल दौ केहन बच्चा है मम्मी के मम्मी के की भेलौ हाँ गो भाई सुत रह वाह वाह की होलै रे भाई लैट्रिन करबै झाड़ा फिरबै भरि दिन खाइते रहै छ की ये मध्याह्न के दुकान पर गेल छलियै ने तऽ चॉप खा लेलियै चॉप खा लेलियै आ हमरा तऽ पता नहि अहाँ की खिया दै छै छोड़बा के भरि दिन जे हँ जाओ गब ना हँ तऽ गब कते हल्ला कनी छै जाओ ना चॉकलेट या नौकर भैया तकरा कहियो ना लऽ जेतै आब अहाँ चॉकलेटिया कोनो के पैसा सुतल अथी दियै हाँ तऽ की भऽ गेलै कोन बड़का अथी भऽ गेलै चॉकलेटिया चॉकलेटिया रे रे चॉकलेटिया आय कनिया जल्दी कनी एनी की भेल मालिक एनिया ना यौ आँख लागल है पहिला नीन है की कहै कनिया छी? बौआ कनी दौड़ ना की कहै छियै मालिक की कहबो बौआ देखे छी छोड़बा के कोई बड़ी जोर से झाड़ा लगला पैंट में फिरा जा हाँ, सुति रह ना। हमरा औंगी लागे भरे फिरे नहि एबो सुते नहि देलक हन भरि राति में की कहियो कनी फिरा आ एकरा चल सुतू नहि दैया आ झाड़ झूड़ के फिर लिहा कोन घर में नौकरी धो लेली चल बर्दाश्त नहीं कऽ सकै छला भाई रे चल कहाँ जेबै आ दूर इहें पर बैठ बैठ इहें पर आ सुन हगिया तऽ मुतिया ने मुतिया तऽ हगिया ने एकटा पहिला नींद में डिस्टर्ब कऽ देला हन जल्दी जल्दी हक हगिया तऽ मुतिया ने आ मुतिया तऽ हगिया ने एने हम ताबे इंतजार करै छियो एते नींद आबै छलै सपनो देखै छलियै चला भऽ गेलै अगला मुतला ना रे चल चल रे आब नहीं रिश्तो पार करिया सुते दिया मालिक जी हो मालिक भैया लिया की भेलो चॉकलेटिया रे हगा के अंदर जो सुत ग जा हम सुते हाँ जो बौआ सुत ग मस्त नींद आवे छले सपना देखे छलिए गाना वाला जाची कनी गेट बंद कऽ दिहे ठीक आ सुति रहिया ठीक से आ सुत आ फेर ने कहिया हो गो की होल रे ई सरवा कहीं के लगा सुते नहीं देते नींद हरमाद कऽ दे कन कैला ने एकरा ओने खेती में बैठले रह जाइ छै कैला लऽ कऽ चलि अबै छै मेला ई नौकरवो के कहलिए ठीक से झाड़ा फिरा दिहे पता नहीं फिरल के नहीं की फिरल सुत अभी अब अब वो बेचारा के कते नींद हरमाद जोर से कर लागल है। जोर से लागल सुत मम्मी गई मम्मी गई रे की भेल तोरा हाँ गो भाई हे भगवान अभी ना तू गेल छलिया आय ये कहिया ना हमरा लागे है ई आधा हो गई है आधा सटके नहीं रहे है कन अब एकरा वजह से वही बेचारा नो चॉकलेटियो नो करवा के सुतना कहिया हरमाद ना होई। नो करबे हम सुतते भरि रात जो चॉकलेटिया रे ओए चॉकलेटिया रे चॉकलेटिया की भेल मालिक यौ कन्हैया बौआ दौ तोरी के कते बेर डिस्टर्ब करै छी की कहू यौ बौआ ई एकरा वजह से ई फेर कहै छै कि जे हम हो गब हे तखनी तऽ हगला न रे तखनी नहि हगली चल हमरा लागल ई ठीक से नहीं फिरलकै हन बुझलही जो सही से फिर लिया पूरा झाड़ के फिर गया की कहाँ खा ले हकन समोसा बेर खा, disturb सिंघाड़ा करे। खा, आ रात के यादव जी के टूट गेल चौकी वाला सपना देखे छलिए की हे ओइ तऽ अन्धारा नहि फिरली चल तू तऽ करा छल हगिया तऽ मुठिया ने मुठिया तऽ हगिया ने एलियै हम सटका लेलियै छल दौ केहन बच्चा है तोहर बाप में जेते रात के डिस्टर्ब करे ओहिके बदला तऽ लेबे करबो चल नहीं दू दू बेर तू हरानी केला हन झाड़ा फिरबेला कहाँ जेबा बैठिए बैठ बौआ पहले हगे से पहले अब तू ई कह दू दू बेर तऽ डिस्टर्ब केला हन तोहर बाप में पैसा कहाँ रखे हो पहिले हो गए दा ना हो गेल ना रुक आगिया ने उठ पहले तू ई कह कहाँ रखियो बाप में पाय कहबे कि दियो आगू ने देबो चुप अरे चुप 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 मुँह में औरी दाब गेलो। हगे से पहले कह न तो आई हगे नहीं देबो। दू बेर जे रात में उठैला हन, एक तो बाप पगार कम दै हो आ दू दू बेर रात के सुतहु नहीं दै छा। कह कहाँ रखनी पाई? उ जे बक्सा नहीं है उहे में रखने है। उहे में रखनी। हाँ, आ हियाँ से अच्छा से हग ले, एके साथ हगैतो मुतैतो तो सब कह ले, लेकिन अब तू उठी है नहीं घर में, बुझलिही ना? उठबी रे? हक हक हक। मैं तो एकर बाप में कम पाइ दे हन, दू बेर उठा देलकै हन। एकर बाप में से तऽ हम की करबै? ई छौड़ा से तऽ पूछि लेलियै बाप में बक्सा कहाँ रखिए, बक्सा में से पाइ निकालबै आ पार। अब हम नौकर रहबै, पाइ लऽ लेबै तऽ अमीर ना भऽ जेबै। आइ झाड़ा फिराबै छियौ तोर बाप माय के, अब झाड़ा फिरेतौ अपने, हमरा भेजियो झाड़ा फिराबै ला। फिरा रे। चल आब भऽ गेल। चल, अब नहि ने उठबी? नहीं। चल ना झाड़ा, अब नहि ने उठबी रे? नहि तऽ ई फट्टा देखै छी ने, दऽ के ससार देबो। अब रात में लगबो करतो तऽ सुटका लिअ, नहि होतो रुइया ठुसि लिअ, लेकिन हमरा नहि डिस्टर्ब करिहे, बुझले? चल अब बाप माय लग आ चुपचाप सुति रहिया, बीच में दबाई के एको बेर चुइया चाय नहि बजिहे। चल। मालिक छी यौ, मालिक यौ, मालिक। कथी कहियो? देखियो ना। चल भैया, झाड़ा फिरा के ले लियै, एकरा रखू। ए झाजो सुते। फिर लेलकै? हाँ। अरे सुत। जो सुत जा। आब ने मालिक हमरा उठा उठा। नहीं नहीं, अब तू जाके सुत रहा। ध्यान ठीक फिर रखी ना पूरा? हाँ। फिरा देलियै, हगा मुता सब देलियै। न तो बड मार मारबू। आब ने उठिए। देह के ससार दू। आब देखो झाड़ा फिर हो गप। बुझाइ है मालिक सुति रहल। देखिए सुतले की। पेटी केने है छौड़ा तक कहलक छल पेटी में पाइ है। अरे वाह, पेटी! बाप रे बाप, कतेक भारी है यौ! हमरा तऽ बुझाइ है पूरा तिजौरी इहे में समायल है। दबे पाँव लग के भाग रहा हूँ तेरा तिजोरी। लिहा लिहा, आ तऽ तिजोरी हमर हमर। नहीं सुनै छियै? भोर हो गेलै, उठू ना। हर राति हम जागले छियै तऽ झाड़ा परेशान करैत तऽ यहाँ के काहे बाप के रे। बोलैया? कथी कहै छियै? हम तऽ कहने छलियै दुकान वाला के जे भोरे भोरे हम सुति के उठब आ पैसा दऽ 5000 दियौ तऽ दऽ एबै, ना तऽ ओहो की कहतै, तऽ सामान नहि देतै। जागले तू सुत, तू करा उठी गेली जा। तू सुत। ये माई ये ये पेटी कहाँ ये? पेटी कहाँ है? पेटी कहाँ है का? बाप रे भाई, पेटी कहाँ चली गेलै? देखिए ना, पूछो ना चॉकलेट या करवा से पूछो ना पहले। देखिए ना, देखिए ना। चॉकलेटिया रे। देखिए ना। हे चॉकलेटिया, चॉकलेटिया लागे है, चॉकलेटिया नहीं है के लागे कनु उहे सरवा त नहीं चुरा के ल गेलै हन। ये लो है ये मां है ये मां ये बैठन थने चले के दैया के दैया, अब की होता है? चलो ना खोजे। की करबै अब? की करिए हम? तऽ उ ये चोरवा के माँ कोनो गे। प्रूफो नहीं लेने छलियै। अब ये कहाँ सब खोजिए तो ओकरा हम पैसा जाके? जेवर जेवरात हुए पेटिए में धरन नहीं चलिए गे मां है गे मां। ये यो कोनो होते नहीं दिने कहाँ के सब नाम पता करू ना, कहाँ कैला बैठ गेली? हम की करू? कहाँ खोजिए ओकरा? ओकरा तऽ कोनो हम प्रूफो नहीं लेने छलियै। ओकरा हम कहलियै? कहाँ खोजबै? ओकर प्रूफ नहीं लेने चलिए? नहीं, कहाँ लेने छलियै? अहाँ केते बेवकूफ भ गेली कि ओकरा कुछो नहीं लेने छले, कहाँ हम के की नहीं कहू? है तऽ रोड पर भटकै छलै तऽ हम ओकरा लऽ लिए उठा के नौकर के रूप में, लेकिन हम की जाने गेलियै जे घर में रह के आ चोरी करतै मालिके के। देखी तो केकरो एनते लोग घर में घुसा दै छै आ उ चोरू चक्का रहे कि के रहे नहीं रहे, कम से कम प्रूफ रहते तो ओकरा हम तो रुकू, ई खोजतिए। छोरा से पूछै छी। रे, तोरा सामने में तऽ नहि ने नौकरवा चोरी उरी केलको हन? ना, नौकरबा ना हमरा से की पूछे छलै जे मम्मी पापा पैसा कहाँ रखने हाँ। तऽ तू की कहली? हम बता देलियै। देखलिए? देखियो। गे माँ गे माँ, ये जाओ, अहाँ सबके सत्यानाश कर देले के दैया के दैया। केते जेवर जेवरात पैसा करी हम सब वही में देने छले गे माई गे। नमस्कार दर्शक लोगन, देख लेलिए उ चोर छलै कि उ चक्का छलै हम सब जानलिए नहीं। अरे बहुते ऐसन आदमी मिलै छै कि रहै छै बहुत गलत। लेकिन आदमीके ककरो कोइ मोहर नहि लागल रहै छै कि आदमी गलत छै कि सही छै। आओर एहन तरीकासँ, एहन तरीकासँ बात करै छै, एते अच्छासँ मोटिवेट करै छै कि ओकरा हम अच्छा साबित कऽ लै छियै कि आदमी अच्छा छै। आओर मायामे आकऽ ओकरा की करै छै, अपना घरमे बना लै छियै, घरमे राखि लै छियै, अपना घरमे हिस्सा बना लै छियै आ घरमे काम काज दऽ दै छै। लेकिन नहि, ओकरा रहै छै निशाना, ओकरा ध्यान रहै छै कि पैसा कतऽ रखैए, जेवर कतऽ रखैए। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अगर कोइ आदमीके अपना घरमे प्रवेश करायब या नौकर राखू या अपना समाजमे या कोइ भी अइसन तरहके आदमी आयत, तऽ ओकरा कोइ I D proof या पहचान पत्र आबैए या कोइ भी प्रूफ होइत, ओकर अच्छासँ छानबीन कऽ लेब, तहने ओकरा घरमे राखब। नहि तऽ हमरे जकाँ, जेना हमरा घरमे घटना भेल हँ, ओ घटना अहाँ सबके घरमे भऽ सकैए। नमस्कार।